बुल के आबै छियौ। अरे जतऽ ततऽ बुलऽ के कोन जरूरी हरो बाप फोन करे हो त हम कहाँ जवाब देबै? फोन कर त कह दे गेल है बुलै ला। हम खाली घर में कथी करियै? जो जे मर मर के मर जो जो। ककरा से बतियाइ छियै? ओकरे बाप फोन करे देख सकल। ई कथी एकटा बात कहू? कथी? हमरा एकटा बात के शंका हब। कथी के शंका है अहाँके? ओहि टोल में अहाँ छियै, ओहि टोल में झुमकी है, देखियौ ओकर बेटा यहटा नहीं है, अहाँ के बेटा एतनी हिटा ह। देखियौ वो भगवान के देन होइ है। हमरा भगवान बेटा देलकै से छोट भऽ गेलै, आ जे छोट मौगी रहै बंठी काकी तकरा देखियौ नमहर बेटा है। हमरा तऽ डाउट बुझाइया। कथी? कि ओकर बंठा घर वाला यहाँ ले आयल ह कि अहाँ के बड़का घर वाला ओहि बंठी काकी लग गेल ह? गैला तऽ सत बरना लऽ कऽ झोंटि देब हम धोथिया ही कहीं के। केहन बूढ़ खटोला छै गै, आँय? जखने तखने उर्री बिर्री वाला बात बजैत रहै छै। तोरे संग गेल हो तऽ हजार गोरा लग। माय हाँ। गोर लगै छी। हाँ, नीके से जइहे। हम जाइ छियौ, नीक से रहे तू सब। हाँ, ठीक से जइहे। आ ये काकी। हाँ। अठेवा चलि गेलै? हाँ, चलि गेलै। बैसू ने ये काकी। हाँ। बहुत दिन से हमरा यहाँ के एकटा बात कह के मन करैया। हमरा? हाँ। कथी कह ना? अहाँ अपना बेटा के देखियौ कते लंबा चौड़ा है नहीं? हाँ। आ कलकतिया वाली बेटा के देखियौ कते गंठ भ गेल है। हमरा इहे समझ में नहीं अबैया कि कलकतिया वाली के घर वाला यहाँ ले आयल छल कि यहाँ के घर वाला कलकतिया वाली लग गेल छलै। ए कथी बजै छ तू? दिमाग नहीं है माय ई सब गई। बोलते किए? दिनो में चांद देखै छ की? नहीं ये काकी, अब सब कोई बजै त हम बज देली त कोन गलती बात बज देलियै? आँय? एहन बात कोनो बजै वाला है की? त केना ओकर बेटा छोट भ गेलै? आ छोट भ गेल त एहिमे हमर कोन दोष है? हाँ भाई, यहाँ के ओ दोष त नहीं कहब। हे ओहन बात नहीं बोला, निकला अंगना से। बड़ चहर के बजैया, गलत गलत काम करे हवा तब ओहन बाल बच्चा होई की? गई कड़ी क्या के कते लोल पट पट चले हे गाय हड्डी वाली कहीं के दिमाग हम के चीजो ने केन बात बोल। ये भौजी एखन गांव में तिहानी भ गेल ना से आठी के पीपी के जब भेंट होबुक ना त बड़का मार भ जात। मार केला नहीं होतै? ओकर बाप गेल है ओकरा मारला, ओकर बाप गेल है ओकरा मारला, त मार हाँ। केना नहीं होती ये? देख नहीं छै बंठी मौगी के है बड़का बेटा आ बड़की मौगी के है छोटका बेटा, त मार केना नहीं होती? आय के जाने गेली कथी कथी चलित रही। हम त कहै छी भन्ने होबुक मार केला ओहन होती से। त ओहन करने केला केलकै से होय। ये पिपही। हां। एनिया। कथी? नहीं गेल होगा? अहाँ अपना बंठी माइला। ए मुंह संभाल के बात करू बुझलिए ने? हे कथी मुंह संभाल के बात त कथी है? अहाँ कथी अनचंट बाज छियै? ओए सांझ जे सही से नहीं कहत। कथी सही है? भरि गांव के लोग देखै से सही है कि कथी यहाँ बजबी से सही है? ओहन बात नहीं बात, दिमाग नहीं खराब करू बुझलिए ने? आरो नीक भेलो ना साइज वाला मम्मी भेट गेल। अच्छा दिमाग है कि ना है सबके? कैला रहते दिमाग कैला है? देखू हमर माय कलकतिया वाली है आ ऊ नहीं है। बन्नू। हाँ। अच्छा। बन्नू, बड़का छोटका। तो तोरे मत आए। ये के करे से पूरा कलबैया के पता है। दू दू गो माई एगो बेटा के। आ वो छोटका बेटा के। चलू। कथी आदमी सब समझ लेने छै नहीं जाने। जेहा मुंह में आबै सएह बाजि दे। बस। एने तो बैठो त। की बात? ए बड़का परेशानी में छी हम। अहाँ गेल छी परेशानी में, की भेल कहू ना? रे अहाँ दिया देखै छी टोल के आदमी सब कथी कथी बजै है। कथी बजै? कहीं आठी है ना, हाँ। से उ कलकतिया वाली के बेटा है आ ओकर बेटा है से बंठी काकी के बेटा है। कथी कहू दोस्त, ई बात सुनी सुनी ना हमर दिमाग गरम भ गेल हुआ। लेकिन है छोड़ू, बाजा वाला ना बजते रहिए, हमरा काम से मतलब। बाजत नहीं त जे बात है से। कोन बात है? कोन बात नहीं है, यहाँ के बाप गेल है कलकतिया वाली ला, पिप्पी के बाप गेल है यहाँ माई। ए, चुप चुप एकदम चुप। चीनी से बजै छी है? जे बात है से त बजबे करबै। कथी? अहाँ जानै छियै? भगवान छै। जानै छी तब ना बजलियै हैं। केहन निर्लज्ज आदमी सब से नहीं जाए, जेहा मुंह में अभी सएह बजतै। कथी कहू दोस्त, हम इरिटेट भ गेल छी। मन होय कि ई गांव में से घर सर उजाड़ि के दोसर गांव में चलि जैती हम। कथी कहब, ज्यादा अथी करत कि नहीं तो 10 आदमी के बैठा के ई बात के फैसला करब। ओ कोन 10 आदमी के बैठैयै? जेनी जाइ छी सब आदमी है इहे बात बजी है। नहीं फैसला करेबे कि नहीं तो सब दिन कहत, कते दिन बर्दाश्त होत? ई पंचायत करे वाला बात है, फैसला करे वाला बात है, मुद्दा मुकदमा है। सेहो बात है। अच्छा ठीक है, लिया साँझ में अबै छी तब बतियाइ छी। ए, कथी तकै छै? तू कथी तकै छै? तू कथी तकै छै? तू कथी तकै छै? सार हे, नम्बर कर छै। सार तू नमहरी कर छे। तोरा वजह से गांव में हमरा चलन देखियो। तोरा वजह से हमरा गांव में कोई नहीं चलत है। सर हमरा वजह से, तोरा हमरा हमरा वजह से। आ कहीं के तोरा वजह से। तोरा वजह से नहीं चलत है। रे मार दे करा बेटा रे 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 छोड़ रे रे मार दे देख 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 रे बउआ रे जा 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 दौड़ जा जा लोग सब आ मार खून कलल के देख एकरा ए दौड़ जा मार देख देख आती आती देख देख केना देख देख जबरदस्ती कर रही है देख देख मार दे देख देख खूना दोस्त केना मार सार तोरा खून कर देबो, आठी सीधा से पूरा बिया निकाल लेबो। साथ रहना। कथी भेलै अहाँ सबके कैला झगड़ा करै छियै? कथी भेल रे कैला मार करे जाइ छै? हम जे कतौ जाइत रहै छियै त ई सार हमरा पर ठिकिया के तकत रहे। कथी तू नहीं यो सार हम ठिकिया के तक रही है। अच्छा सार कहे चुप सार। ए शांत कथी भेलै या मेन बात कैला तोरा सबके झगड़ा लड़ाई होय हो से कह ना। हां बोल ना बोल ना सार, मुंह में कथी लड्डू धैल हो? दोस्त ही बाजू कथी भेल? कथी भेल या ए सार के वजह से पूरा गांव में हम आदमी चलन दी हब। आ तोरा वजह से सार हम चलत है। बाप रे, एक मुट्ठी के लड़का 5 हाथ के लड़का जोरे मार कर चीर देता। है त बात ले के केना चीर देतै, दोसर के छोड़ देबै। ए बेसी लोल पटर नहीं कर। त बेसी तो होने कर तोरा बेटा के मारा वाला गलती यही के है। कथी? पूरा गांव के आदमी हमरा कही हबा कि तू कलकत्ते वाली की बेटा छे। अरे सार, आ गांव के आदमी सब हमरा दिया ने कहे कि बंठी के बेटा तू। ए सार, हमरा माई के बंठी नहीं कह, नहीं तो चीर देबो। कोई दैया है, कोई ककरो बेटा होय सब मतलब है। तोरा हम कहले जे हमर बेटा नहीं छे तो केना करे जाहे अपने से अपने मरा कट पर लागल है सब। गांव में सबते बेट खौ की सब सब अबैया इहे कहला जे ओकर जनमल है ओकर जनमल है। धोछिया सब के अपन काम धंधा नहीं फुराय है, जे एहि घर से ओहि घर घर से झगड़ा लगबैया। जब कहै हबा तकरा जाओ ना गरिया होगा त चलू अखनी ओहि बंठी लगबे। कहियै हमरा मुहे भी कहलकै ई उ उ है त हमरा मुहे पर कहलकै आई आई आई। तो यही एकटा हम ए नहीं हल्ला नहीं, चल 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 जमिया गोरा कह कहू ना चल बंठी का के कही गो चल चल। हम माई के नाम है कोइला माई के नाम त तो दोसर माई के लेबिया, तोरा माई के नाम नहीं लेता। हां आय त हम हमरा जे लोग कहते जे दोसर लग में गेल रहे त तोरा मातार के कहत कोन धकरवा लग में गेल रहे। गई काकी चल लाइन क्रॉस नहीं करो। चल तो बेसी लाइन नहीं करस ओकरा मतारि ल चल न कथी झगड़ा करै छथिन। चल चल कत गेलै बंठी गे बंठी मुंह संभाल के कथी? हम माई के बंठी नहीं कहू। जा त बंठ त बंठ नहीं कह। ओकर नाम है झुमकी देवी। अच्छा गा पचहथी झुमकी या निकाल बहरा। दस माई माई के बही है त कोनो दोस्त मेलु क्या वाले सौंसे छोड़ के पा बिल्ली बाटे निकल ले झुमकी देवी। आइया कथी अहाँ अपना बेटा के सिखैने छियै? हम कथी सिखैने छियै? बा हमरा बेटा संगे मारि करैया कहने अहाँके साय संगे हम रहियै रोमांटिक बात कहने त हमर साय संगे अहाँ केने छियै? ओहन बात नहीं बोलू बुझलियै, अहूँ के बेटा कम नहीं है। हमर बेटा कम नहीं, अहाँके केना पछथा बेटा भेल कहू त? आँय अहाँ नहीं लाइन क्रॉस नहीं करू बुझलियै। गमाय गमाय ग दुनू मतार बेटा के लाइने क्रॉस होइए हे, हम ट्रांसफार्मर क्रॉस भ जाइ छै कहि दै छी। कथी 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 बात जे एलिए करो ना से मात्र करू। हाँ। भैया जिम्मेदारी नहीं चलाओ। त कथी तोरा तोरा जिम्मेदारी चलै है? हाँ तो हमर घर हमर चलती ना। हाँ हमरा घर है हम बजबै। ये ये किनका शांत से बाजू ना। गे काकी जे सत्य बात है ना से टोला वाला अपन बजै है। गे छोड़ चुप ले तो सब सब बात कहिया कैला लोग सब टोलबैया सोना अमिल पीने है। आय छीमा खींचू नहीं कुछो खिए नहीं आबै तो छोट भगाल। हम तो बुझे छलियै हम छोट छी त हम अपना बेटा के नंबर कर द्वार हम बम बीटा कॉम्प्लेन आर खिएली। देखी देखी देखला दिमाग में घुसलो गए, दिमाग में घुसला। हमरो न छला ओते ध्यान, हम कहलिए जे अपने दुनू प्राणी नमहर छी धिया पुता नमहर होतै तै चलते कुछो देख रेख नहीं केले तो छड़ा बंठ भ गेल। आ एकरा खेल के पियल के कोनो बच्चा के जे बढ़िया से फल फूल दैये दूध दही दैये खेनाइ पिनाइ में ध्यान दे तो बढ़ नहीं जाता है। तो ओहिमे ओकरा सैला जाय के कोन बात? अब अहाँ सबके दिमाग खुलल हैं ला बुढ़ी केना सब एकर बेटा कहू नमहर हो के। जाए केना एकर छोड़ ये काकी घर फोड़ी सब कहेंगे कोई आश्रम नहीं हो यहाँ सब के। हे? मोनाली बाजू तऽ हमरा सबके नहि पता छलै तब ने बाजि तैया देलियै। बुझि गेलियै ने? हाँ, बुझि अहाँ गेलियै। देखबै अगिलका खानदान हमर पीपी के बियाह करबै बच्चा होतै तऽ धऽ कऽ कंप्लेने में मुंह गोतने रहबै। ये काकी गलत फहमी भऽ गेल या ओना तऽ अहाँ दुनू कोई के मेलो नहि तऽ रहै गलत रहै। मेल मेल कैला ने रहतै? झगड़ा करै छी अहाँ से यै? नहि। झगड़ा से बात नहि होइ है। अहाँ सब कान भरते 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 दुनू के लड़ा देलियै। देखो ओकरा कते मारि मारलकै, अब मुड़ी पर मारते छड़ा आरो छोट भऽ जेतै। चल चल। बुढ़िया, तू दिमाग खराब नहीं कर हमरा, बुझली ने? कथी? तू जी गहना दे रहे छी पूरा अच्छा ने दे आ तू हमरा नहीं खिएने पिए छी, ताहि दुआरे हम बंद भेलिए। बारू हम की जान? अच्छा पैसा घर में जोगा के रख ना, मरिहे तो सारा पलक दिए। एतबे बात नहीं है, एहि गांव समाज के सब तर के देखे छियै, हरेक गांव के कहे गांव दूर रहे आदमी एके रहे है। ककरो घर में जे छोट या नमहर कारी गोर कोनो धिया पुता भऽ जाय, गोर कनिया के जे कारी धिया पुता भऽ जाय है तऽ जिसको भी गए जे कोन करिकवा लग गेल छलै हँ, ई सब जिसके नाय बंद करे जाय जा। भगवान के देन है, जेना जेना रखबै जेना जेना यहाँ सब करबै तेहने धिया पुता होतै। ताहि दुआरे झगड़ा लड़ाई बंद करू। चल अपना से ले दोस्त। ठीक है, ओके दोस्त।